नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। एहि वर्ष राजदेवी मंदिर में 14,000 से बेसी बलि प्रदान कयल गेल मुख्य प्रसंग। जनकपुर धाम के प्रसिद्ध शक्तिपीठ माता राजदेवी मंदिर में बलि प्रदान के कार्यक्रम एहि वर्ष के संपन्न भेल अछि। एहि वर्ष राजदेवी मंदिर में 14,941 टा बोका के बलि देल गेल अछि। बीतल राति 8:41 से शुरू भेल बलि प्रदान मंगल दिन भिनसर 3:53 में संपन्न भेल छल। बलि प्रदान के लेल हजारों के संख्या में श्रद्धालु भक्तजन सब सोम के साँझे से लाइन में लागल छलै त बोका बलि के लेल एहि बेर 4 टा अस्थायी ठेहा सेहो राखल गेल छल। प्रत्येक ठेहा के लेल 10 गोटे समूह में स्वयंसेवक परिचालित कयल गेल संगे 1 मिनट में एकटा ठेहा में 6 टा जेहन प्रति मिनट 24 टा बोका के बलि प्रदान भेल छल। राजदेवी मंदिर में एहिसँ पहिनका 2078 साल में 14,366 बोका के बलि प्रदान कयल गेल छल। राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारी बडा दशैं के नवम दिन महानवमी के अवसर में नवदुर्गा पूजा आराधना केने छथि। राष्ट्रपति भण्डारी शीतल निवास में बजाय क वैदिक विधि अनुसार नेपाल बाल मंदिर में 9 गोटे कन्या सबके दक्षिणा सहित टीका लगा क नवदुर्गा के पूजा आराधना केने छनि। एहि क्रम में ओ एहि कन्या सबके लता कपड़ा समेत उपहार देने छलथि। कन्या सबके दुइब सँ पाएर धोइ क्रम में राष्ट्रपति भण्डारी राति में सुतऽ सँ पहिनहु सब दिन पाएर धोइ कऽ सुतऽ आग्रह केने छलथि। जनकपुर धाम में भीषण आगि लगी भेल अछि। जनकपुर धाम स्थित कदम चौक में रहल हेलमेट दोकान में बीतल राति शुरू भेल आगि एहि घर संगे 3 टा घर में समेत क्षति पहुँचौने अछि। आगिलगी में पड़ि कऽ 3 गोटे घायल भेल संगे 1 गोटे के अवस्था गंभीर रहल अछि। एहि गोदाम में काज केने धनुषा लक्ष्मीनिया गाउँपालिका वडा नंबर 2 सिनरजोड़ा के करीब 22 वर्षक सुभाष यादव गंभीर घायल भेल संगे अन्य 2 गोटे के पहचान खुजन नहीं सकल अछि। यादव इलाज संभव नहीं भेला के बाद काठमांडू रेफर कयल गेल जनकपुर प्रादेशिक अस्पताल जानकारी देलक अछि। डेंगू के कारण अखन धरि 41 गोटे के मृत्यु भेल अछि। एपिडेमियोलॉजी तथा रोग नियंत्रण महाशाखा के अनुसार काल्हि साँझ धरि के तथ्यांक अनुसार अखन धरि डेंगू भेल 41 गोटे के मृत्यु भेल अछि। डेंगू संक्रमित के संख्या सेहो 31,000 से बेसी बढ़ल अछि त पाबनि तिहार तथा पानि पड़ि रहला से डेंगू और फैल सकबाक जोखिम रहल एपिडेमियोलॉजी तथा रोग नियंत्रण महाशाखा के कीटजन्य रोग निवारण शाखा के प्रमुख डॉक्टर गोकर्ण दहाल जानकारी देने छनि। भिनसर आ साँझक समय ठंडा भ रहला से सेहो डेंगू के संक्रमण किछु कम रहल आंकलन कयल गेलो पर पानि पड़ि रहला के कारण जोखिम तहिना रहल हिनकर कहब अछि। दीर्घ आ अन्य रोग रहल सबके डेंगू भेल त स्वास्थ्य में थप समस्या होब सकला से एहि प्रकारक रोगी सबके बेसी सचेत रह डॉक्टर दहाल सुझाव देने छथि। बजट पारित नहीं भेला से सर्लाही के हरिपुरवा नगरपालिका आ विष्णु गाउँपालिका के शिक्षक संगे कर्मचारी सब एहि वर्ष तलब नहीं पेने छनि। हरिपुरवा नगरपालिका के मेयर विनोद कुमार शाह नगर सभा के बैसार समय में बैस नहीं सकला से बजट पारित होब नहीं सकल कारण कर्मचारी सब तलब देव में समस्या भेल जिक्र केने छथि। भर्खरे नगर सभा के बैसार से बजट पास कयल गेल से आ प्रक्रिया पूरा करैत तिहार अगाड़िए तलब देव हिनकर कहब छल। तहिना विष्णुपुर गाउँपालिका में सेहो अखन धरि गाँव सभा नगर नहीं भेला से बजट पास होब नहीं सकल अछि, जाहिके कारण शिक्षक कर्मचारी तथा वृद्ध वृद्धा एकल महिला अपांग लगायत के सामाजिक सुरक्षा भत्ता पाब नहीं सकल छनि। दोसर तिहार तथा छठ विशेष रहला से समय में शिक्षक कर्मचारी सबके तलब देबऽ के साथे सामाजिक सुरक्षा भत्ता समेत वितरण कयल जाइत जानकारी देने छनि। नेपाली कांग्रेस अगहन 4 गते होबऽ लागल प्रतिनिधि सभा तथा प्रदेश सभा सदस्य के निर्वाचन के प्रत्यक्ष दिस के उम्मीदवार के छान मापदंड तय केलक अछि। पार्टी के केंद्रीय कार्य संपादन समिति के बैसार प्रत्यक्ष दिस के उम्मीदवार छान मापदंड तथा आधार तैयार क चुकल अछि। उम्मीदवार चयन केला में पार्टी के विभिन्न तह सँ विधान बमोजिम उम्मीदवार के लेल भेल सिफारिश व्यक्तिगत योग्यता, नैतिकता, कार्य क्षमता, लोकतांत्रिक आंदोलन में देने योगदान, सामाजिक भूमिका, पार्टी के विभिन्न तह आ क्षेत्र में कयल गेल योगदान संगे लोकप्रियता एवं आगामी दिन में संभावना समेत के आधार बना बनायल गेल जानकारी देने अछि। स्थानीय तह के निर्वाचन में उम्मीदवार रहल व्यक्ति के सेहो उम्मीदवार नहि बनाबऽ निर्णय कयल गेल अछि। तहिना बीतल बैसाख के स्थानीय निर्वाचन में कार्यवाही में पड़ल सबके कार्यवाही सेहो फुकबा करबाक निर्णय पार्टी के बैसार सँ कयल गेल छल। स्थानीय निर्वाचन क्रम में अनुशासन उल्लंघन केने आ कार्यवाही के प्रक्रिया में रहल संगे कोनो कारणवश निष्क्रिय बैसल पार्टी के जे कोई सदस्य के अगहन 4 गते होबय लागल निर्वाचन में पार्टी में पूर्ववत सक्रिय भऽ कऽ पार्टी के विजयी कराबऽ अभियान में एकजुट होबऽ बैसार अपील केने पार्टी जारी केने विज्ञप्ति में उल्लेख रहल अछि। संगे कांग्रेस केंद्रीय कार्य संपादन समिति के बैसार 20 गते भिनसर 9 बजे के लेल सेहो बजाओल गेल अछि। नेपाल आ यूरोपीय मुलुक स्विट्जरलैंड सीधा हवाई संपर्क में जुड़ल लागल अछि। नेपाल आ स्विट्जरलैंड के नागरिक उड्डयन प्राधिकरण बीच त्रिपक्षीय हवाई समझौता के प्रक्रिया आगा बढ़ाबऽ संगे एहि अगाड़िए वायु सेवा कंपनी चाहलनि तऽ उड़ान कर सकत जेहन समझदारी भेल अछि। नेपाल नागरिक उड्डयन प्राधिकरण के महानिर्देशक प्रदीप अधिकारी के अनुसार Swiss international airlines, Singapore air आ भारत के विस्तारा एयर सँ कोड शेयर समझौता मार्फत नेपाल उड़ान करऽ चाहने अछि। तहिना एहि अवस्था में स्विट्जरलैंड आ काठमांडू सीधा हवाई संचालन में जोड़ देल गेल अछि। ई दुनू देश बीच हवाई सेवा समझौता भेल तऽ आगामी दिसंबर में समझदारी समेत बनत हिनकर कहब रहल छल। दिसंबर में नाइजेरिया में होबय लागल अंतर्राष्ट्रीय नागरिक उड्डयन संगठन के एक बैसार के दौरान हवाई सेवा समझौता में हस्ताक्षर के तैयारी कयल गेल अछि। अधिकारीक अनुसार स्विस इंटरनेशनल एयरलाइंस गौतम बुद्ध आ त्रिभुवन विमानस्थल दुनू विमानस्थल में उड़ान कर सकैत अछि। जलवायु तथा मौसम पूर्वानुमान महाशाखा मंगल दिन देश भरि बदली संगे अधिकांश स्थान में हल्का से मध्यम वर्षा के संभावना रहल जानकारी देलक अछि। बंगाल के खाड़ी में विकसित भेल न्यून चापीय क्षेत्र के प्रभाव उत्तर पश्चिमी दिस सरैत गेल क्रम में एहि के असर नेपाल में सेहो रहला से मौसम बदली हैत जानकारी देलक अछि। पूर्वानुमान महाशाखा के अनुसार प्रदेश 1, मध्य प्रदेश तथा बागमती प्रदेश में सामान्य बदली रहि कऽ बाकी प्रदेश संगे पहाड़ी भूभाग सब में आंशिक सँ सामान्य बदली रहत। तहिना प्रदेश 1, मध्य प्रदेश आ बागमती प्रदेश के किछु स्थान में ठनका सहित हल्का सँ मध्यम वर्षा के सेहो संभावना देखल गेल अछि। मंगल दिन राति बागमती प्रदेश, गंडकी आ लुम्बिनी प्रदेश के किछु संगे प्रदेश 1, मध्य प्रदेश के 1-2 स्थान में भारी वर्षा के संभावना देखाओल गेल अछि। लमजुङ के केंद्र बना कऽ भूकंप गेल अछि। राष्ट्रीय भूकंप मापन तथा अनुसंधान केंद्र के अनुसार जिला के खुदी आसपास केंद्र बिंदु बना कऽ सोम दिन राति 8:41 में 3.4 रेक्टर स्केल के भूकंप गेल अछि। भूकंप के धक्का लमजुङ लगायत के आसपास के जिला सब में सेहो महसूस कयल गेल छल। उत्तर कोरिया जापान के किछु भाग में मध्यवर्ती दूरी के बैलिस्टिक मिसाइल प्रहार केलक अछि। उत्तरी जापान में बैलिस्टिक मिसाइल प्रहार कयल गेलाक बाद जापान सरकार हेक्टाइडो टापू में किछु समय उड़ान तथा रेल संचालन नहि करऽ आग्रह केने छनि। सन् 2017 के बाद उत्तर कोरिया जापान ऊपर केने ई पहिल मिसाइल प्रहार सेहो रहल अछि। संयुक्त राष्ट्र संघ उत्तर कोरिया के बैलिस्टिक आ आणविक हथियार प्रशिक्षण करऽ में प्रतिबंध समेत लगौने छल। मिसाइल जापान सँ करीब 3000 किलोमीटर प्रशांत महासागर में खसल छल। जापान के प्रधानमंत्री फूमियो किशिदा ई प्रक्षेपण के निंदा केने छथि। जापान सरकार अपन राष्ट्रीय सुरक्षा परिषद के बैसार समेत बजौलक अछि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लग उपस्थित हवेटा करब। तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।